नमस्कार, अपने सब देख रहल छी मिथिला मिरर और हम छी ललित नारायण झा। बिहार में अगर बात करी अपराध के तऽ हमरा लगैत अछि जे पूरा अपराधी या फेर पुलिसिंग सिस्टम जे छै से एहिमे एकटा के हौसला पस्त तऽ दोसर के मस्त। बिहार के 38 टा जिला आओर दूटा आओर प्रशासनिक जिला, तऽ कुल मिला कऽ जे छै से प्रशासनिक 40 टा आओर ओना बिहारके 38 गो जिलामे जँ सभसँ बेसी अपराधके अगर घटना आइके तारीखमे कोनो एकटा जिलामे भऽ रहल छै तऽ ओकर नाम मधुबनी छै। आइसँ 10-20 साल पहिले मधुबनी जिला बिहारके अड़तीसो जिलामे सभसँ शान्तिपूर्ण जिला या कही जे सभसँ शान्तिवला स्थान छलै, लेकिन दारूबन्दीके बाद एहिठाम जाहि तरहसँ जे छै से अपराधमे बेतहाशा वृद्धि भेलैए आओर खास कऽ अगर अपराधके वर्गीकरण करी तऽ दारूबन्दीके बाद दारूके लऽ कऽ क्राइम बढ़लै, तकरा बाद जे छीन झपट छै ओहिसँ ओ बढ़ैत चलि गेलै, प्रेम प्रसङ्गमे हत्या, जमीनमे जे छै जमीनी विवादमे हत्या, आओर ओहिके बाद एकटा आओर संगठित अपराध एकरा कहि सकै छी जे तमाम जे सनातनी बड़का बड़का मन्दिर छै, आस्थावला मन्दिर छै, ओहि मन्दिर सबमे जे छै भगवानके जे कोनो आभूषण छनि तकर चोरी भऽ रहल छै। एक के बाद एक घटना हमरा सब देख रहल छियै। पहिले भद्रकाली मंदिर कोइलख और तकरा बाद एखन उगना महादेव, प्रसिद्ध उगना महादेव के मंदिर में 17-18 जनवरी, माफ करब, फरवरी के राति में, मध्य राति लगभग 2 बजे के बाद 2 से 3 के बीच में जे छै से ओहिठाम चोरी कयल जाइत छै और तमाम चीज के जे छै से जानकारी ले चोर के ई बहुत नीक जकाँ जानकारी छै जे ओहि जगह पर सीसीटीवी लागल छै और एकटा दूटा नहि बहुतो सीसीटीवी लागल छै। तमाम सुरक्षाके ओहिठाम व्यवस्था कयल गेल छै जाहिसँ ओकर पहचान उजागर भऽ जाइ छै, लेकिन अपराधी एहि तरहसँ जे छै से बेखौफ छै या ओकर हौसला एहि तरहें बुलंद भऽ गेल छै आओर पुलिस प्रशासन एहि तरहें एहिठाम नाकामयाबीके संग मधुबनीमे काज कऽ रहल छै जे की कहि सकै छी। महादेवके मन्दिरमे, उगना महादेवके मन्दिरमे हुनकर जेटा भगवानके महादेवके आभूषण छलनि से चोरी कऽ लेल जाइ छै, ताहिके बाद विष्णु मन्दिर आओर तकरा बाद जे छै से फेर हनुमानजीके मन्दिरमे। तऽ कुल मिला कऽ ई जे स्थिति छै से अपने सब देख रहल छियै आओर सहयोगी कहबनि जे चीजके कनेक एक रति बढ़िआँसँ देखाबथि आओर जे मन्दिरके मुख्य पुजारी छथि पंडाजी हुनकोसँ हमरा सब जे छै से बातचीत करै छी। स्थानीय जे लोक सब छथि ओ सब की कहि रहल छथिन हुनको लोकनिक जे छै से बात सुना रहल छी। प्रशासन अपन काजमे लागल छथि। प्रशासनसँ निवेदन हम एतबे करबनि जे बाबाके जे जेवरात चोरी भेल अइ यथाशीघ्र एकर उद्भेदन होइ, चोरके पकड़िके सामने लायल जाय। एक दिस खुशीके माहौल महाशिवरात्रि सन पर्व छल, दोसर दिस एहिठाम बहुत उमङ्गसँ रङ्गमञ्चके कार्यक्रम भेल 2-3 दिन, ओकर उपरान्त ई चोरीके घटना बहुत दुखद अइ। प्रशासन डॉगी सबके लऽ कऽ आयल रहथिन, जिला प्रशासन थाना प्रभारी सब अपन काजमे लागल छथि। ग्रामीणमे आक्रोश से छल। 24 घंटाके समय प्रशासन लेलखिन हँ। तऽ एतबे हम मांग करबनि जे पदाधिकारी होथि यथाशीघ्र एकर उद्भेदन होइ आओर एहिठाम जे गार्डके प्रबन्ध नहि अइ, अहाँके मिथिला मिररके माध्यमसँ पहिले जे चोरी भेल रहै ओहूमे हम मांग कयने रही जे एहिठाम नाइट गार्डके अति आवश्यकता छै। एहिठाम नाइट गार्ड नहि अइ आओर मन्दिरके जे छहरदेवाली अइ ओ ऊँच नहि, हाइट नहि अइ। एकरा कमसँ कम 9 फीट ऊपर हेबाक चाही। इएह एखन हमर सबके मांग अइ। सर, ई रात्रि 2:30 से 3 के बीचमे जे छै से मतलब चोरी भेलै। ओ एलै हँ चोर, आधा मन्दिर चोरी कए कऽ आधा मन्दिरके ओ प्रवेश करैके लिए चाहलकै तऽ एतबी कालमे हमरा लगमे एकटा डॉग रहै, कुत्ता, ओ ओकरा उपरमे 2 बेर भुकलै जाहिसँ हमर नीन्द खुललै। तऽ नीन्द जे खुललै तऽ ओकरा हम देखै छियै जे ओ मुँहमे गमछा बन्हने रहै आ आधा मन्दिरके ओर मैया मन्दिरके ओर ओ जे छै से मतलब प्रवेश कए रहल छै। एतबी देरमे आब ओकरा जे हम आवाज मारितियै या वार करितियै तऽ हम निहत्था आदमी जे छै से रहौं, ओकरा हाथमे हथियार रहै, तऽ फिर भी हमरासँ नहि बर्दाश्त भेल। लास्टमे कहलियै चाहे जीबै या मरबै, ओकरा हम जोरसँ जे छै से मतलब आवाज मारलहुँ जे के छियै रे। एतेक देरमे ओ सुनैत देरी सीधा भागि गेल सर। आ हम ओकरा जे छै से मतलब कनि देर एम्हर ओम्हर मतलब खिहारबो केलहुँ, लेकिन ओ भागैमे कामयाब भए गेल। तकर बाद हम सभके उठेलियै 2:30सँ लए कऽ 3के बीचमे, 2:30सँ लए कऽ 3के बीचमे। बुझलियै कए बजे अहाँ सब? 3के आसपासमे। ओ आधा घंटाके अन्दरमे आधा मन्दिर चोरी कए कऽ मैया मन्दिर जहाँ कि प्रवेश केलकै कि मतलब जे छै से कुकुरके आवाजपर हमर नीन्द खुललै, तऽ देखलियै हम ओकरा, तऽ ओकरा ई नहि ओकरा हिम्मत भेलै जे हम बाइक भए जाय, ओ सीधा फ्रंट कवरमे आओर बढ़िते रहै, लेकिन हमरो मन एकदम आक्रोशसँ फाटि गेल। ओकरा मुँहमे जे हइ मतलब गमछा बन्हल, ओहिसँ हमरा शक भेल जे निश्चित ई चोर छी। तऽ हम उम्हरसँ आवाज मारिते सीधा ओकरा खिहारलहुँ, तऽ हम ओ भागैमे कम अस्त्र शस्त्र अगर रहितै तऽ या तऽ मरितियै या ओकरा हम मारि दैतियै। हमर एके गो सर माँग यऽ जे इंसान कहै छै जे भगवान पैघ छै, आस्था पैघ छै, तऽ अगर इंसानके ऊपरमे अगर कोनो भी खरोँच होइ छै तऽ तकरा लिए सब जाँच होइ छै, लेकिन आइ साक्षात महादेवके ऊपरमे अगर एतेक बड़का अन्याय भेलै हँ, अगर खरोँच एलै हँ, तऽ एकरा लिए जतऽ तक जे जाँच हइ जाँच कए कऽ एकरा निकालल जाय, किया तऽ ओकर सबूत सेहो छै, ओकर टी शर्ट छै, ओकर गमछा छै, ओ जे मुँह बन्द कए कऽ जे वस्त्रमे चोरी केलक, अगर एहि वस्त्रपर मे जाँच कयल जाय तऽ ओकरा निश्चित हमरा आस यऽ जे ओ विश्वके जाहि कोनामे हेतै ओकरा ढूँढि कऽ निकालल जाय। आ नहि अगर धर्म पैघ नहि छियै, पैसा पैघ छियै, इंसान पैघ छियै, तहन तऽ कोनो बाते नहि। तेसर बात, इंसानसँ असम्भव किछु नहि छै। अगर इंसान चाहले तऽ एहि इंसानसँ एहि पृथ्वीपर किछु असम्भव नहि छै सर। हर एक मन्दिरमे जेना एहिसँ पिछला मासमे कोइलखमे सेहो भेल रहए, डोकहरमे सेहो भेल, वानश्रीमे सेहो भेल, ओकरा बाद गोपालगंजमे थावेवाली माइमे सेहो चोरी भेल छल। तऽ ई हिन्दू आस्थाके ठेस पर, आओर चोरके कोनो जाति नहि होइ छै, हिन्दुओ भऽ सकैए, विधर्मियो भऽ सकैए, तऽ चोरक कोनो जातिए नहि होइ छै। तऽ प्रशासन अपन काजमे जुटल छथि, एखन धरि रिजल्ट नहि आयल हँ, ओहि दुआरे हमसभ छी ओहि रिजल्ट आशा अइ जे एखन जे प्रशासन चुस्त दुरुस्त छथि, ई हमर सबके मानके रख, हमर मानके नहि, बाबाके मकुट गेलै हँ, तऽ बाबा जानथि आओर प्रशासन अपन दायित्वके जानथि। हमरा सबके बरामद चाही, हमरा सबके ई आओर सुरक्षा चाही जान मालके, जे हमसब पण्डाजी सब छी, जान मालके खतरा भऽ सकैए, किएक तऽ ओसब अस्त्र शस्त्र लऽ कऽ आबै छै, तऽ नाइट गार्ड आ ई जे बाउंड्री वाले यथाशीघ्र बिहार सरकार अपन पैसा देलखिन, काज चलि रहल अइ, लेकिन ई जे बाउंड्री वाले से हेबाक चाही आ नाइट गार्ड सुरक्षा हेबाक चाही। एहि बातचीतके बाद जे छै से अपने सब देखबै जे प्रशासन लगातार एहिठाम मुस्तैदीसँ काज करबाक देखावा कऽ रहल छै, कमसँ कम ई कहि सकै छी। कारण एहि दुआरे जे एहि परिसरमे कोनो पहिल बेर चोरी नहि भेलैए, एहिसँ पहिले जे छै से एक बेर आओर चोरी भऽ चुकल छै आओर ओहिके रिपोर्टिंग सेहो हमरा सब केने रही। हालाँकि डॉग स्क्वाड सेहो आयल छलै, लेकिन ओहिसँ कोनो जे छै से तेहन तरहक चीज हमरा सबके नहि बुझना जा रहल अइ। लेकिन जाहि तरहसँ खास कऽ मधुबनीमे जे अपराध बढ़ल जा रहल छै, तऽ ई कतहु ने कतहु सीधे सीधे हम मधुबनी पुलिसके नाकामयाबी एहि चीजके कहि रहल छियै। कारण एहि दुआरे जे जखन पुलिस एहिठाम संगठित रूपे जे अपराध भऽ रहल छै, खास कऽ संगठित रूपे अपराध ओ कही जे अवैध रूपसँ कट्टा एहिठाम मतलब दर्जनोके दर्जनो सैकड़ोके संख्यामे भेट रहल छै, की पुलिस अधीक्षकके नहि बुझल छनि? सीमावर्ती ई अहाँके देश भऽ जाइ छै, सीमावर्ती ई जगह भऽ जाइ छै, तऽ एहिठाम पेट्रोलिंग किया नहि भऽ रहल छै? की पुलिसके जे छै से कोनो घटनाके बाद आबि कऽ एस पी के प्रेस कॉन्फ्रेंस मात्र केनाइ जे छै से काज छै, या फेर देखावाके लेल एम्हर ओम्हर जाकऽ जे छै से चीजके केनाइ? जँ अहाँमे बढ़िआँ पुलिसिंग अइ, अगर अहाँके बढ़िआँ प्रशिक्षण भेटल अइ, अहाँमे बढ़िआँ ट्रेनिंग अइ, तऽ चीजके अहाँ अपर लेवलपर लऽ कऽ जा सकै छी। एहन तऽ नहि छै जे एहिठाम कोनो आओर दोसर पुलिस अधिकारी, पुलिस अधीक्षक नहि भेल छलाह हे, या अहाँके जे ट्रैक रिकॉर्ड हैत से एहने ट्रैक रिकॉर्ड सौँसे रहल हैत, एहिसँ नीक ट्रैक रिकॉर्ड सेहो रहल हैत। तऽ ओहिमे जरूरी छै ई टोटल जे घालमेल छै ई पुलिस कप्तानके हम कहि सकै छी जे नाकामयाबी कतहु ने कतहु इशारा एहि दुआरे कऽ रहल छै। जँ पुलिस अधीक्षक ई सोचि लथि जे हमरा जिलाके भयमुक्त बनेबाक अइ, तऽ हुनका अन्दरमे काज केनिहार चाहे जतेक कोनो इंस्पेक्टर होथि या SHOs होथि, ओ सब गोटा जे छै से हुनके अनुरूप काज करथिन, चाहे DSP होथि। ई तमाम तरहक जे की कहि सकै छी लचर व्यवस्थाके लेल हम एहिठुनका पुलिस कप्तानके मानैत छियनि। कारण एहि दुआरे जे जाहि तरहक घटना मधुबनीमे भऽ रहल छै तकरा कोनो एक घटनाके 4 दिन बाद, घटनाके बाद 5 दिन बाद उद्भेदन कऽ देनाइ, ई हमरा लगैए जे ई पुलिसिंग नहि छै। कारण एहि दुआरे पुलिसिंग ई छै जे अवैध रूपसँ कट्टा एतेक मात्रामे कतऽ आबि रहल छै, दिन देखारे 7 बजे 8 बजे 10 बजे किया छीन झपट भऽ रहल छै, अहाँके थाना की कऽ रहल अइ। तऽ ई सब चीज जे छै से एहिठुनका पुलिस कप्तान पर सवालिया निशान लागि रहल छनि। आओर बिहार सरकारके सोचनाइ जरूरी छै जे कोनो पुलिसके अगर कोनो पुलिस अधीक्षकके अगर कोनो एहन सेंसिटिव जिलामे अगर दै छियै तऽ हुनका ओहि तरहक जिम्मेदारी देल जाय, फ्री हैंड देल जाय। कारण एहि दुआरे जे अपराधी जाहि बेलगाम स्थितिमे बिहारमे छै तकरासँ पार पेनाइ एखन हमरा लगैए जे प्रशासनके लेल आओर पुलिसके लेल दुनूके लेल जे छै से सरकार, प्रशासन, पुलिस जे कहियै सभक लेल एकटा जे छै से हमरा समझमे नहि आबि रहल अइ कोन शब्द हम उपयोग करी, लेकिन मुश्किल या परेशानी जे छै से ई सब जरूर ठाढ़ कऽ कऽ रखने छै। बनल रहू मिथिला मिररके संग।